निकल। घर में जाके पलंग पर बैठ के आ खाना दियो एकरा महारानी मोहतरमा के। खाना आ ढूंढने फिरत सब दगे दगे। हाँ। जे कतऽ की रखने छै, दुनू सएह गो कथी कथी खाइ छै। आकि हम जे खैबै से तोहो खा लेबही? आँ, तोरे लए हमर सएह जाइ छै कमाइ लए तू छी। बाप रे। कहि देली अहाँ। हरा शंखनी मरबो नहीं करे है। बुढ़वा जतऽ गेलै तकरा साथे साथे पीछे पीछे चलि जैते ना। हाँ, भाई दिन खाई है पड़ल रहे चौकस में जाए मर जैता कत जहर मर खा के मर जैता से ना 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 लाठी ना ना ई कत मर जैता चल जैता दुनिया से चल जैता, चल जैता दुनिया से मर जैते। हैं, गोर लगै छै तू सब चैन के जिंदगी न जिए दै छै ना चैन से खाय पर। नीक नीक चीज खाय के मन करे है दुनू प्राणी के तऽ बीच में बगला नहीं तऽ घाय लगे ने, बिलाइ नहीं तऽ टुकुर टुकुर घाय लगे ने। जानै छियै ओतबे ना, ई जे टुकुर टुकुर तकैत रहै छै आ तर तर कुहरैत रहै छै। नीक नीक जे खाइ छै काजू किशमिश, हम नारियल छोड़ा सब, से हमरा देह में नहीं लागैया एहि धोची के कारण। तोरा देह में नहीं लगैया, हम जे खाइत रहै छियै टुकुर टुकुर तकैत हमर पेट फूलि जाइया। गैस बना दी। रे, तोरा लिए जहर माहौर नहीं हो, खत्म हो गेलै। हाँ हैं, जहर खा के मर जो तऽ फांसी लगा के ट्रेन उड़ेन हेतै तब काटि के चलि जो। तू तऽ पुतोह छै, तू कम से कम बेटा छै। बेटा जहिया छलै तहिया, आब जे है से हमर बहू है। की हम बहू के प्रिय छियै, माय के प्रिय। तोहर काम रहो जनम देना, बुझली? आ पोसि पालि कऽ नमहर कऽ कऽ पुतोह घरमे आनि देना, तोहर ड्यूटी आब एतऽ से खतम भऽ गेल, कियाकि आब एहिसँ आगे तोरा लऽ कऽ दुनिया नहि छै चलैवला। हमरा से हमरा से दुनिया चलतै हमरा साथे ना, तऽ आब हमर जरूरत छै, कियाकि ओकरा हम बच्चा देबै आब। हाँ, ओकरा घरके सम्हारबै, ओकरा जिंदगीमे हर खुशी देबै हम। ताहि दुआरे या तऽ प्रेमसँ मरबै हमरा। घर के जते काम धंधा है सबटा तू करबीही। बर्तन बासन जते जूठा कुठा है सब उठा के फेंकिए, आ हम सब खा के जे छोड़ देबै, जे जूठा बचतै से तोरा खाइ पड़तौ। आ नीक चीज जे गेला घर में ढूरे ला तऽ देख लेही, डंटा देख देबो नीचा से ऊपर तक जो। दाग के दाग, आइ दिन से तू ढुकिया नहीं गेट के अंदर। उधर से एकटा खप्पर लऽ लिया नारियल के, आइया ओतऽ से मांगे कि नारियल के खोप में पानी दो, खुदी के रोटी दो की। हाँ, हम तऽ एकरा चाहबै ने तऽ एक दिनमे जहर खिया कऽ मारि देबै धोछिया कऽ, लेकिन नहि चाहै छी। सोचै छी कि बिना पैसाके नौकर छी। अरे, जे आदमी चिन्निए से मरि जेतै ओकरा जहर दैके कोन जरूरी है? दिन राति एनाहिते गति करबै ना, गिंजन करबै ना, तऽ या तऽ अपने मरि जेतै या कतहु भागि जेतै। से भागि जेतै तऽ घरके का तोहर बाप करतौ? हाँ। अच्छा बेगी, सेहो के तोहर टेंशन हो? रहतै ना। अच्छा, रहै आइ दही। बुढ़िया मौगी छै तब ने सब टहल करै छै, ओकरे पर हम दाहो रानी धो कऽ पलंग हिलबैत रहै छियै। चल। ठीक हो, तू घर जो, हम आबै छियौ कनी। फेर कतऽ चलबै? आबै छियौ तो तऽ गाँव से। जल्दी आउ। ओ हो चाचा, सुनो, तोरे ओतऽ जाइ छलियै। अरे पैसा जे लेला, रोज रोज सुबह शाम पिए छह, कहिया देबह? भैया, कनि 10 दिनो तऽ अहाँ करऽ के तऽ 15 एक महीना अरे, पर करऽ के तके जे बेचे है सेहो परेशान। ओहो हमरा कहै छल कि फन्ना आदमी जे हमर एते के पी लेने है, नहि दे है। हम तऽ गाय पर ध्यान देने छी। हम ई गाइयो बेच के तोरा कम से कम हम दए देबौ। अरे तू अब गाय बेच चाहे भैंस, ओहिसे हमरा कोन मतलब? हमर पैसा देबह कि नहि से बताबह। नहि नहि, हम गाइयो पर आ गाछो वृक्ष पर ध्यान देने छियै। हम तोरा दए देबो, एहन बात नहि छै जे हम नहि देबो हम, लेकिन गाँव समाज के लोग सब तैं प्रेम भाव से कहै छियै, आ फेर गाली बात देबह तऽ नीक नहि है। आब ई रोज रोज करबहक तऽ एना तऽ नहि हेतौ। रोज तू ही ने टाइम लै छह कि काल्हि दै छियै, शाम में, सुबह में दै छियै, कोनो टाइम पर नहि बने। नहि, ओ तऽ हमरो गलती छै, एहन नहि करक चाही, लेकिन 10 दिन रह ने। हमरा पैकार से ठीक से बात नहि भेलै। पैकार से हमरा बात हुअ दे, ताहिके बाद हम तोरा सब पैसा देबो। से जेना करऽ, जल्दी हमरा परसू तक चाही, बुझला? हाँ। खाना बनबैके टाइम छै, घरमे किछु नहि छै, जाइ छियै दुकान। सुनथुन ने, की भेलै ने? किया कानै छथिन हमरा? की भेलै ने? किछु। माथा दुखाइ छनि तब तऽ की भेलै ने, कहथिन ने। घरके बात की कहू अहाँके छी तऽ घरके कहुना बात। गाँवे छी ने, कहब तऽ काल्हि नहीं पड़तर देब हमरा। जब तऽ पड़तर देखथुन तऽ एहि समाजमे अगर जे बोलथिन जे नहि, तऽ समाजे लऽ कऽ लोक जियै छै, समाजे लऽ कऽ लोक मरै छै, से कहत पहिले। लोक आँय? पुतोह दशा करै छी तऽ कहुना कहुना लाजे पाते जी लै छी, लेकिन हमर तऽ बेटा पुतोह दुनू दशा करै। दशा करै छनि, देखियौ तऽ। 7 गजा के माल मारैया, बुझाइत नहि छै कि हम ओकर माय छी, ओ हमर बेटा छी। आ एते एते दिन तऽ मंगला बौआ तऽ पहिले नहि किछु करै छलनि आ बियाह भेला पर एना करै छल वएह ने। पहिने नहि किछु करै छलियै तऽ कहै छलियै। कहियो नहि कहै छलखिन। नहि, हिनका तऽ एकटा भगवान बेटियो नहि देने छनि, वएह बेटा लऽ कऽ छथिन, से पहिले कहौथ। बुझते छी। आब की हम करथिन? की जे जे कहै छी से करै छी। अखनो दुनू मारलक। देखियौ, दू मारै छलियै केना कऽ हुनका सबके नीक लागै छै। किया नहि गेलियै? नहि कानौथ, बुझलखिन? कनथिन तऽ पड़तै से। बुझे माता पिता गंगा समान होइ छै, से हुनका सबके पता नहि छै। लोक जाइ तीर्थ यात्रा करै लए, घरेमे गंगा कमला रहै छै। जाय दियौ, नहि कहबै आँय? ककरो। कथी लए कहबै? हम एहने लोक छी, देखलखिन आइ तक ककरो कोनो बात कहैत? एते बतियेलखिन, एते अथी केलियै, से हमसब तऽ एते रहै छी ने, दोसर जगह रहै छी। ओहि कनियाके ज्ञान नहि छै, ताहि दुआरे। ओकरो ज्ञान हेतै कि नहि, एकटा धिया पुता भऽ जेतै कि नहि? अभी नहि बाल बच्चा भेल छै ने, तऽ दोसरे उमंगमे तऽ लोक बेटा रहै छै, नहि बुझै बेटा छथिन। बेटा बुझती कि नहि बुझती? बेटो तो नहि बुझती। बुझै बुझै छी, ककरो कहै छी सास पुतोहमे सबके होइ छै, लेकिन बेटा महतारी मे होइ छै। एना माय के मारतै उठा नहि, माय के नहि मारतै, उठा उठा कऽ बजारै छै। देखियौ तऽ केना हुनका कते दया नहि लगै छै? ई कोइक से ई जन्म देने छथिन, जन्मदाता के लोक एना करै छै? नहि। आ की करथिन, हुनका एतबे ज्ञान छै, बुझलखिन? ई कानूत खींचोथ नहि, मुँह बंद करूथ। एतबे ज्ञान छै तऽ इएह देखने बहुत महतारी बेटा बेटी पैदा करनाइ छोड़ देतै, जे एहन बेटा से रहतै। केना होतै पैदा? केना लोक वंश बढ़ै ला तऽ छाया ला दुनिया में सब हरान छै। एहन बेटा भऽ जेतै जे महतारी के मारतै। आब की करथिन से कहत, माता को माता नहि होइ छै, पुत्र का पुत होइ छै, से नहि पता छनि हिनका। से कहत, हिनका मुँह से हेतनि एकटा बजर खसुओ हेतनि कहल कि जे माता छथिन, लेकिन हुनका तऽ होइ छै कहल नहि। तऽ की करथिन? जाय नहि दथुन। कहबै ओहने ककरो। नहि ककरो कहबै। केहन बात कहै छै? हम लबड़ी थोड़ी। हो मंगल भाई, हो हो, सुनो सुनो। ओ तोरे ओनी जाइ छलै, कहले मिलते तऽ संगे साथी रहै छियै तऽ कहबै। मतलब तू अपना माय के जे एते मारि गाड़ी दै छह, तोरा नीक बुझाइ है? ए, तू पागल छी कि तोर दिमाग खराब भऽ गेलो हँ? दिमाग आँय? कथी खराब? सब गांव में पता है कि तू मारैत रहै छह, तोर घरो वाली कहाँ दुनू मारे है। हाँ हाँ, हम अपना माय के मारे छै, पूरा गांव में सबके पता है। आ तोरा घर में की होय जे ककरो नहीं पता है लोग। हम दै छौ माय बाप के मारे छियै? हाँ, आँय? माय बाप के नहीं मारे छी, आरो पितिया तिया के मारे छी ने। ककरा मारे? चाची और के मारे छी। जब लड़ाई होता अरे, सब घर उलट के पीटे छी। उ तो तो तू कर सबके नहीं। घर में झगड़ा लड़ाई कनी मनी होइते हाँ है। तऽ हमरो घर में कनी मनी होइत रहे, कनी अपन प्यार माय के दुलार मारतै? चलत रहे। अरे मारे कहाँ छियै, प्यार करै छियै, मारबै थोड़ी? ओहन प्यार होया जे कनैत गेलै हन रास्ता पेरा, उ तोरा ठीक बुझाय है? के तोरा कहलकौ रे? के कहलकौ? हम देखलियै हन चाची के जाइत कनैत। तू देखलियै अपना आँखि से? हाँ। है ओनाहिते मेन बात है कि हमर बाबू के याद चलि आबै है ने माय के, तऽ तें दुआरे कोने लागे है, करेजा पर फटि जाइ है। बाबू कोनो मरि तऽ नहि गेल, तऽ कमाही लागल है, तऽ याद नहि कथी में? छोड़ि के चलि गेलै, ओहिया से फोन नहि करे, कुछो नहि करे, उहे बुढ़िया शौक तऽ से इएह कोने रहै बात है। कहलियै कि कनी प्रेम से रख, एके गो बेटा छ आ बेटी पुतोह है। हमरा तू छ। पता है, हमर माय है, हम ओकर बेटा छियै, केना रखे के नहीं रखे का हमरा पूरा जिम्मेवारी है। ठीक है, तो अपन काम कर जो, ऐसा बात नहीं बदल करिया जे ई हम कहि बात देलियौ। चाची के दुख हमरा देखल नहि गेल, तें कहि देलियै।